सामुदायिक विद्यालय सब छै, सामुदायिक विद्यालय सब सेहो अपना अपना इसकुलमे निजी विद्यालय जकाँ पढ़ाइ शुरू कऽ देलकैए, पैसा लऽ कऽ अंग्रेजी माध्यममे। ओहिपर की कहबै? देखियौ, कोनो विद्यालय पैसा लऽ के पढ़ाबो जे पढ़ाबो, ओ एगो हुनकर पार्टो छै, लेकिन एगो हम नागरिक, नेपालके नागरिक हमहूँ छी, एगो कहीं ने कहीं अभिभावको हम छी। हमरो बच्चा एहिए पढ़ैए। एहि प्राइवेट इसकुल तऽ प्राइवेट कम्पनीमे दर्ता भऽ के मुनाफा लेल लेतै, वही हिसाबसँ दर्ता भेल छै, चाहे ओ 1 रुपैआ लै चाहे 2 रुपैआ लै। सरकारीमे जब एक तरफ हम अहाँ बात करै छी स्कॉलरशिपके, तऽ कभी हमहूँ समितिमे उठा ई बात सब कभी काल उठाबै छियै कि मानि लिअ हमसब 10%, 12%, 15% देबै, तऽ ओहन विद्यालयमे कते परसेंट विद्यार्थीके छात्रवृत्ति होतै? ई क्वेश्चन मार्क हमरो सबके मनमे रहैए। दोसर बात, जब विद्यालयके सरकार दै छै बिल्डिंगके पैसा, टीचरके पैसा, बाँकी सुविधा सबके पैसा, तऽ ई पैसा फीसके नाम पर नहि लऽ के सहयोगके घुमाके लेनाइ कते उचित छै, ई तऽ समाज मूल्यांकन करैके चाही। मानि लू आइ तक एहिके कोनो अभिभावक जे ओहि पढ़बै छथिन कहियो बोलल ने कि इसकुल लुटि रहल छै? लेकिन चाय दोकान पर ओ की बजता कि प्राइवेट इसकुल लुटि रहल छै?